एकरा देखै छियै सब गोरा चंदा कए के सड़क के भरबै छियै आ बाढ़ि आबै छै तऽ ओ खंगारने चलि जाइ छै। एहि पर देखै ऊँच रहै बहुते। घर कटि गेलै, मकान गिर गेलै, कोनोटा सुनवाइ नहि छै ककरो, बुझलहुँ? हमरा सबके बड़ दिक्कतसँ रहै छी, बड़ दिक्कत यऽ। एहिसँ कोनो फाजिल ककरो नहि होइ छै दिक्कत, तते दिक्कत यऽ। और सब गोटा एक बेर कहियो जे अहाँ सब पुल के लेल जे कोनो तरह के प्रयास हेतै ओहिमे संग छियै? ई बल किरतपुर टू बलबा रहे ने, जी। ओकरा बलुआ उठा के दऽ देलकी। अच्छा। आ दूसरी बात की भए गेलै, दूसरा पास भेलै तऽ भेजा तू बकोर कए देलकी। ई बीच के लोग की करते? अगर पुल बनि जाइ छै तऽ अहाँ सबके फेर सुविधा भेट जेतै, असुविधा कम हेतै। कम हेतै। चूँकि बाढ़ि के क्षेत्र छै, कोसी एहन क्षेत्र छै जतऽ 12 मास 36 दिन पानि रहिते छै। सब कहलक जे हम एना कए देबै, ओना कए देबै, ओकरा की कए सकतै लोग? ई देख नहि सकै छथिन, लेकिन ई एहि दर्द के महसूस कऽ सकै छथिन जे की दर्द छै। के जे जगह पर हम छी, एहि जगह के अगर अहाँ वास्तव में आबि कऽ अवलोकन करियौ तऽ अहाँके अंदाजा लागत ई बाढ़ि के पानि छै, कोसी के पानि छै। ई जे रविन्द्र जी एकटा एहन व्यक्ति छथि जे पंडित जी छथि और ई पूरा 10 से 15 गांव के ई पंडित जी छथिन। नमस्कार, जय हिंद, जय मिथिला। हम छी कृष्णा और स्टैंड विथ मिथिला पर अहाँ सब गोटा के बहुत बहुत स्वागत अछि। एखन हम कोसी क्षेत्र में छी और कोसी क्षेत्र के लगातार कवर कऽ रहल छी। और कोसी क्षेत्र में जखन अहाँ बकुनिया एबै तऽ ओहि आसपास के ई गांव छै, ई चौक छै। और हम अहाँके बता दी, ई कहल जाइ छै एतऽ मात्र 5-7 गो 8 गो जे दुकान अहाँ नजर आबि रहल है, इएह दुकान सब अहाँके जे छै से पूरा गांव के जे लोक छथिन हुनका सबके जे छै से ई सेवा दै छै। बाकी ई बरहारा गांव भऽ गेलै, ई गांव भऽ गेलै बरहारा, बकुनिया सेहो आसपास में पड़ै छै और बहुत सारा लोक छथिन। बरहारा चौक पर एखन छी हम। की नाम अहाँके भऽ गेल? सुनील गुप्ता। सुनील गुप्ता जी छथिन। ठीक छै सुनील जी। बहुत दिक्कत है हमरा आरके, कोनो सुविधा नहि यऽ, तऽ पानिके बहुत परेशानी यऽ, कोनो सरकारके सुविधा नहि यऽ यहाँ पर। 3-4 महीना हमरा आरके बहुत दिक्कत होइए, घर गिरी कटि जाइए, सड़क पेड़ा नहि दिक्कत यऽ, रास्ता पेड़ा जाय आबै वला नहि यऽ, गाड़ी घोड़ाके सुविधा नहि यऽ, बहुत परेशानी भए रहल यऽ हमरा आरके। की दिक्कत अइ? बहुत दिक्कत हमरा आरके छी, कोसीमे कोनो साधन नहि छै। तऽ जखन वोटिंग होइ छै, इलेक्शन आबै छै, तऽ अहाँ सब अपन नेताजी के बीच में ई सवाल नहि राखै छी? रखै नहि छै। वोट लै टाइम में तऽ कहै छै जे हम एना कए देबै, ओना कए देबै, करै छै कहाँ? जीतै के बाद जे छै ओ ताकै लए नहि आबै छै। जबे तक ओ वोट लै के रहै छै ने, तबे तक ओ जे छै पैर पकड़ै छै जनता के। स्कूल सबके कोनो व्यवस्था नहि छै? स्कूल छै, व्यवस्था छै स्कूल के, मगर यहाँ पर 3-4 महीना पानी हमसब परेशान छै। मुखिया सरपंच कोई देखे वाला नहि छै हमरा आरके, कोई देखैयो नहि, पूछैयो नहि, नहि घर कटलै ककर की कटलै, रास्ता पेड़ा केना छै, लोग नहि छै, कोई देखनार नहि छै। जी। आइ देखियौ, आइ देखियौ हमरा आरके की भेलै जे कोनो साधन नहि छै। कहियौ, कहियौ। देखियौ एते हमरा आरके कष्ट छै, मजे आइ नहि नीतीश कुमार आयल यऽ देखै लए, कोइ सरकार नहि देखलकै हिन जे ई कोसी बेल्टमे भेजामे देखियौ पुल्ला पर पुल्ला छै। हमरा आरके योजनामे ई किरतपुर आ छिलकोराके बीचमे कोनो योजना छै जे सहरसा जेबै? कते लगभग एतऽ कते गाँव पड़ि जाइए? एतऽ लगभग कते गाँव पड़ै छै रवीन्द्र जी? कम से कम 15-20। अब अहाँके हम बता दी जे रवीन्द्र जी एकटा एहन व्यक्ति छथि जे पंडित जी छथि और ई पूरा 10 से 15 गांव के ई पंडित जी छथिन। डॉक्टरो छियै, मौका इमरजेंसी के लिए डॉक्टर छियै। अच्छा, मौका इमरजेंसी में काज आबै छथिन। कते लगभग गांव छै एतऽ? एतऽ लगभग 3 जिला मिला कऽ 100 गांव से ज्यादे छै। 100 गांव से ज्यादा छै। जे चपेट में और छै। तखन ई व्यवस्था छै जे आदमी के एतऽ असुविधा तमाम सारा छै। अब एखन एतऽ से कोनो गाड़ी के साधन नहि छै, अभी अहाँ अहाँ इमेजिन वर्तमान नहि कऽ में सकै छी। बरहारा चौक पर छी, ई सहरसा जिला में पड़े छै, नौहट्टा प्रखंड, डरहार पंचायत। ई जे छै से अहाँके हम बता दी जे एहि जगह से अगर अहाँके जाय पड़े मधुबनी या कतौ दरभंगा या कतौ, तऽ हमरा लगैया कते घंटा लागि जेतै लगभग जाय में? जायमे 3 घंटा से ऊपर लगै छै। 3-4 घंटा लगत सर। 3-4 घंटा लागि घंटा जेतै। लागत, अगर नाव नहि भेटल तऽ भरि रातिो लागि जायत, भरि दिनो लागि जायत। 5 बजे के बाद हमरा आरके भरि राति भी बैठ सकै छियै। अच्छा, कते जनसंख्या लगभग हैत अहाँ सबके एतऽ? एतऽ पूरा क्षेत्र में क्या कतेक लगभग 13 पंचायत। की नाम अहाँके भऽ गेल? संतोष यादव। संतोष यादव जी। अच्छा, ई बताउ अहाँ युवा छी, कतेक अहाँके उम्र है? उम्र 21 वर्ष। अच्छा, पढ़ै छियै कते में? 11th में पढ़ै। 11th में। तऽ 11th में कोन स्ट्रीम की है अहाँके? Science, commerce? Science, science. Science. Coaching व्यवस्था छै एतऽ? एतऽ तऽ कोचिंग आर कुछ नहि तऽ छै। केना अहाँ सब पढ़ै अपन लए जाइ? जिला सहरसा मे रहै छियै। सहरसा जिला में रहै छथिन और हिनका सबके गाँव में एतेक असुविधा छनि। हम बता दी अहाँके, जे जगह पर हम छी एहि जगह के अगर अहाँ वास्तव में आबि कऽ अवलोकन करियौ तऽ अहाँके अंदाजा लागत, ई बाढ़ि के पानि छै, कोसी के पानि छै और ई पानि के एहन स्थिति छै जे अहाँके जगह जगह भेट जायत। भले अहाँके कनिक देखा रहल है ने, अहाँ एते बात बुझियौ, ई बारिश के पानि जरूर छै, लेकिन एहि जगह के अलावा हर जगह पर पानिए पानि छै। कोसी से कटो भेलै हन, एते गहीर जे भेल कोसी से कटो भेलै हन। अच्छा, ई सब कोसी कोसी से हँ कटलै कोसी है। के पानी से कटलै हन ई पूरा। हमरा आरके इतना निकलैके गहीर कोनो जे भए गेलै। साधन नहि छै, भरि राति के एतऽ रहऽ पड़ै छै। अच्छा, तऽ एतुका आदमी सब एक दोसर के सपोर्टिव छथिन, मतलब एक दोसर से मिल जुल के रहै छियै? रहै छै, ओहिमे रहै छै। एहिमे कोनो दिक्कत दिक्कत नहि? नहि। तऽ कहीं ना कहीं कोसी बदनाम छै, कोसी बदनाम छै जे कहल जाइ छै जे अगर अहाँ ओहि कात से एहि कात एबै तऽ बहुत खतरनाक छै आदमी के, ई चीज छै। हालांकि हमरा कोनो एहन तरह के महसूस नहि भेला, सब सपोर्टिव नजर एलथि है और एक से एक मतलब दिलेर व्यक्ति अहाँके एतऽ भेट जेता। तऽ अहाँ सब की मांग कऽ रहल छी सरकार सँ? सरकार से सड़क पर आके सुविधा चाही और की हमरा चाही? एगो पुल्ला के सुविधा चाही किरतपुर से किरतपुर से नवहट्टा। आबै में तऽ बरहरा चौक पर 2 घंटा लगै छै। लाखों के संख्या किरतपुर से लऽ कऽ इम्हर बरहरा चौक लाखों पर आबै के 2 घंटा 3 घंटा लगै लाखों छै। के जनसंख्या छै और ओहि जनसंख्या के लेल एकटा पुल के जे छै से निर्माण अगर भऽ सकतै, से एतुका जे प्रशासन छै, एतुका जे जनप्रतिनिधि रहल छै, छै। जे जनप्रतिनिधि छै ओकर कुवत ई नहि छै जे ओ एकटा पुल के निर्माण करे के लेल। अहाँ सब अनशन किया नहि करै छी? अहाँ सब आबि कऽ आंदोलन किया नहि करै छियै यौ? कहै छियै कते ककरा बेर कहबै? कते बेर आंदोलन केलिए, हिनकर के आब चालू भए जेतै, ई सब चीज पास करवा लिए, हे एना केलिए, ओना केलिए, कुछ नहि। आश्वासन भेटलाक बावजूद समस्या रहै छै। जी जी। अया देखियौ ने हिनका जी से सब आबै छै समाजमे, सब कहलक जे हम एना कए देबै, ओना कए देबै। ओकरा की कए सकतै लोग? ई देख नहि सकै छथिन, लेकिन ई एहि दर्द के महसूस कऽ सकै छथिन जे की दर्द छै। एकरा देखै छियै, सब गोरे चंदा कए के सड़क के भरबै छियै आ बाढ़ि आबै छै तऽ ओ खंघारने चलि जाइ छै। ओहि पर देखै ऊँच रहै बहुते। आबै छै, भरि भरि के चलि जाइ छै। मुखिया सरपंच तऽ कोइ देखै एतऽ एतऽ तमाम सारा लोक छथि, तमाम सारा व्यक्ति छथि और बहुत सारा एहन गोटे छथि। जरूर हम की अहाँके की लागि रहल है, की विशेष समस्या एतुका छै मुख्यतः? एतुका समस्या तऽ देखिए रहल छियै ने। मेन ई पानि अहाँ सबके परेशान कऽ पानि दैये। पानि की बहुत कुछ, रास्ता बाधित छै पूरे। अगर पुल बनि जाइ छै तऽ अहाँ सबके फेर सुविधा भेट जेतै, असुविधा कम हेतै। कम हेतै। चूँकि बाढ़ि के क्षेत्र छै, कोसी एहन क्षेत्र छै जतऽ 12 मास 36 दिन पानि रहिते छै, मानल जाइ छै। हँ हँ तऽ ई पानि से अहाँ भागि नहि सकै छियै, ई श्राप छै एगो। हँ। लेकिन तैयो जे छै से अगर पुल बनि जाइ छै तऽ लोक के मदद भेटतै। मदद भेटतै, सही जी। बात छै। तऽ हम यातायात के सुविधा हेतै। जी, तऽ हमर प्रयास छलै इएह अहाँके। डेरहार पंचायत के मुखिया घूमे तक ले नहि एलै नैहर मे। की भेलैया? डेरहार पंचायत के मुखिया कम से कम घूमे ले आना चाही ने सब में। से नहि, कोनो खोज खबर नहि। कोई खबर नहीं, कोई खबर नहीं छै। जै जनप्रतिनिधि के, जै जनप्रतिनिधि के ई सब वोट केलखिन हैं से एटलीस्ट आबि कऽ देखैके लेल जे छै से तैयार नहि छै। हमर सबके प्रयास इएह छलै स्टैंड विथ मिथिलाके माध्यमसँ अहाँ समस्त मिथिलावासीके ई देखाबी जे मिथिलाके एकटा एहनो क्षेत्र छै जतऽ तमाम सारा मैथिल रहै छथिन और जे कहै छथिन जे हम मिथिलाके बहुत बड़का हितैषी छी, हुनका एक बेर जरूर अयबाक चाही, कोसी क्षेत्र भ्रमण करबाक चाही, किरतपुर के एहि कात के जगह जरूर देखबाक चाही। बकुनिया, बरहारा, तमाम सारा गाँव छै, बहुत सारा गाँव के अनुभव हमरो नहीं है, अपितु हम जे किछु देखलहुँ हैं हमरा लागल है जे एतऽ आवश्यकता छै एकटा पुल के और ओहि पुल के निर्माण के लेल समस्त मिथिलावासी के एक बेर जे छै से एकजुट सँ आवाज उठेबाक चाही और खास कऽ कऽ एहि क्षेत्र के रहनिहार के जरूर एहि के लेल आवाज उठेबाक चाही। और सब गोटा एक बेर कहियो जे अहाँ सब पुल के लेल जे कोनो तरह के प्रयास हेतै ओहिमे संग छियै? सब के सब एक संग छथिन और अगर ई चीज भऽ जाइ छै तऽ एहि आसपास के लोक के बहुत सुविधा भेटतै। ताहि दुआरे हमर ई दुनूटा पुल जे बनलै है जी से ई बल किरतपुर टू बलवा रहे ने, जी। ओकरा बलवा उठा के दऽ देलकै। अच्छा। आ दूसरी बात की भए गेलै, दूसरा पास भेलै तऽ भेजा तू बकोर कए देलकै। ई बीच के लोग की करते? मतलब जबकि इम्हरका- डिस्ट्रीब्यूट डिस्ट्रीब्यूट आज से नहीं, इंदिरा के टाइम से पास छै बलवा टू दरभंगा। मतलब ओ ओतुका शिफ्ट कऽ देलकै दोसर ठाम लेकिन दोसर वहाँ नहि बनेलकै। एतऽ नहि बनेलकै। यौ सर, अगर हमरा आरके फल फूल कोनो चीज सब्जी आर आनै छियै, एते दिक्कत होइ छै जे 1000 के सब्जी आनै छियै आ 5000 भाड़ा पड़ै छै। अब अहाँ अंदाजा लगबियौ आब एहि दुख जे के आब अंदाजा बताउ, लगबियौ। मार्केट में 50 टका सामान लै छै, एहिठाम 150 रुपये किलो बेचै छियै। अहाँ सबके बच्चा के तऽ कोनो भविष्य नजर नहि आबैत हैत। कोई भविष्य नहि छै हमरा आरके बच्चा के। छेबो करे तऽ जायके सुविधा नहि छै। 50 अगर स्कूल छेबो करे तऽ जायके सुविधा नहि छै। सबके सब नावे से जाइत आबैत हेतै। नावो में बहुत दिक्कत भए जाइ छै, नाव पर नहि जल्दी भाड़ा लेता समझ गए हैं, 100 रुपया भाड़ा लग जाता है ले जाने आने में, किरतपुर जाने में हम लोग इतना दिक्कत है, कोई जवाब लेकिन ओके एको कोनो फायदा नहि छै ओहिसँ। एक ने सर, हे बच्चा जे अगर जेतै एखनो सब 50 टका लेतै तब एकरा पार कर। बताउ, देखियौ ई छोट बच्चा छै, कते साल एकर उम्र हेतै? लगभग वएह 10 7-8 साल के आसपास छै। जी जी जी, कते भाड़ा लेलकै? बिल्कुल बिल्कुल, ओ तऽ हमरा मनमानी कहै छलै, मनमानी कहै छलै। और प्रत्येक व्यक्ति से 20 टका एन्ने से, 20 टका ओन्ने से लै। बताउ, एहि तरह के चीज छै। और बच्चा सब नार पर से गिर गेल। बताउ, अब अहाँ देख लियौ ई की दिक्कत छै से चीज बुझियौ। की अहाँके नाम भऽ गेल? जी, विनोद कुमार। विनोद कुमार, अहाँ सब आवाज किया नहि उठाबै छियै? आवाज सर की उठाइए, बराबर हमरा आरके अहाँके दिक्कत छै। सबसँ पहिले तऽ अहाँके लेकिन हे शुक्रिया से एते मुश्किल से हमरा आरके गाँव एलू हन। जनप्रतिनिधि अहाँके आबे धन्यवाद बहुत रोड बहुत। पर अथी करियौ जे भाई तू जवाब दे। कहि देलक जे बना दै छियै, हैया मटेरियल गिर गेलक, कए बेर मटेरियल गिरल उठि गेलैये। बताउ, सबटा वोट लऽ कऽ। सबसँ पहिले तऽ सर हम अहाँके दोनों आदमीके बहुत बहुत धन्यवाद दै छी कि हमरा गाँवमे एते दिक्कत सिक्कत अहाँ एलू हन। अहाँ देख सकै छी रोड पेड़ा सड़क उड़क बड़ा मुश्किलसँ हमसब जियै छी। अहाँ कोई भी जनप्रतिनिधि चाहे विधायक हुए, एमपी हुए, कोई भी यहाँ पहुँचै के तैयार नहि छै। यहाँ तक हमरा आरके मुखिया नहि आबै लए तैयार भए रहल छै। आबैया की दर्द छै यहाँ सर, अहाँ पैदल अगर नहि जा सकै छी। यहाँ देख लियौ गड्ढा, 7 फीट गड्ढा छै, 2-3 बेर आदमी बच्चा डूबि गेल छै, कोई देखनिहार नहि छै। चाहे कोई भी नेता हुए, पंचायत लेवल के हुए या विधानसभा लेवल हुए या लोकसभा, कहीं भी कोई कुछ नहीं, आज तक नहि हमरा सबके देखे लिए आयल हन। खाली कोनो तरहके वोट सुविधा चाही नहि। नेताजी के। जी, जी, जी। वोट भेट गेलै, ओकर बाद अपने वृक्ष चढ़ा कऽ चढ़थिन आराम से जे छै से स्कॉर्पियो पर, आ जनता के जे छै से पानि मे एतऽ के जे विधायक छै अखनी वर्तमान, की नाम छै ओकर? यौ गुंदेश्वर जी, आइ तक देखैयो ले वोट लके गेलै से ई जनता मरले कि जीले कि की भेलै? बाढ़ि एलै, एते एते आपदा विपदा भेलै, कभी शकल देखबै ले नहि एलै। आ ना मुखिया एलै, नहि मतलब ब्लॉक के कोई प्रतिनिधि एलै। अगर मुखिया स्तर से जँ अगर एहि तरह के दिक्कत छै तखन एहि गांव के कखनो भविष्य बदलनाइ उम्मीद नहि कऽ सकै छियै, अपितु मुखिया के एवं जतेक जनप्रतिनिधि छै जे एहि गांव से जिनकर सरोकार छनि, जे एहि क्षेत्र के सरोकार छनि, हुनका एहिठाम आबि कऽ जे छै से एहि समस्या के दूर करबाक छै। हमर प्रयास एतबे छलै जे स्टैंड विथ मिथिला के माध्यम से अहाँ समस्त मिथिलावासी के ई एकटा दृश्य देखाबी जे जे पंचायत में कहलकै बाढ़ पीड़ित मिलते, 6000 ही मिलते, हमरा आरके कोनो सुविधा नहि, कुछ नहि मिल रहल छै, कुछ नहि मिल रहल छै। हम बहुत गोटा के बात सुनलियै। गेलै, घर कटि गेलै, मकान गिर गेलै, कोनोटा सुनवाइ नहि छै ककरो, बुझलहुँ? हमरा सबके बड़ दिक्कतसँ रहै छी, बड़ दिक्कत यऽ। एहिसँ कोनो फाजिल ककरो नहि होइ छै दिक्कत, तते दिक्कत यऽ। पानी के रास्ता, पानीके रास्ता जे छै, ओ जे आयल हेबै देखबै धार केहन छै, सगरे छै। वास्तव में दिक्कत बहुत छै। छोट छोट बच्चा के देख कऽ हमरा आश्चर्य ई लागि रहल है जे एकर सबके भविष्य की हेतै। एकटा एहन पहल चलै छै जे चंद्रयान के बात कयल जा रहल छै, और बिहार में, बिहार के ई सहरसा जिला के अंतर्गत पड़े वाला ई कोसी क्षेत्र के देखनिहार केओ नहि छै। और एहि जगह के लेल आवाज उठबाक चाही, और तमाम ओ व्यक्ति जे एहि जगह से सरोकार राखै छथि हुनका एहि चीज के लेल काज करबाक चाही। हमर प्रयास छल जे अहाँ सब गोटा के देखाबी। धन्यवाद, नमस्कार, जय हिंद। यौ सर।